यो बौआ हाँ बाबा ओ हमरा तऽ कनि जाके आ उ पटरी के ओहि पार पटरी के ओहि पार जेबै हाँ। कहाँ हाँ, ओहे गाँव जे छै ओ गुमती के ऊपर हाँ गुमती के ओहि पटरी तऽ चलू ने देखा दै छी तऽ चलू ने कनि रास्ता कनि देखा दिअ आउ। हमरा आब ने तऽ देखा दै छी बगले में है बाबा हाँ। प्रणाम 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 के छी अहाँ सब हम सब ये गांव मोहल्ला के आदमी सब छियै की कहाँ कहै छी हमरा कहाँ जाइ छियै कनि हमरा रास्ता देखाई दे जखन हमरा पटरी के ओहि पार जाय के है बजला कोन काम छै गाँव कनि घरे जा रहली है घर जाइ छियै हाँ। कनि काम छलै आ भोरे के चलल छी ना सुनू ना यौ एकर शादी नहि होइ है केकर शादी नहि होइ छै ओ, कहीं देख लियौ। शादी नहि होय कनि देख आउ। लियौ ने कनि की भऽ गेल ओ बाबा हाँ 6 महीना 6 दिन 6 मिनट 6 सेकंड तक बियाह करैत करैत थकि गेली बियाह नहि होया बुझा अहाँके रेखा टेढ़ बेर भऽ गेल है सीमेंट लाउ की बालू कोन काज करै छियै हम हाँ? उड़ै छी आ गिरै छी उड़ै छी आ गिरै तब छी तब नहि हाथ में रेखा में नहीं अहाँके कोई लड़कीए नहीं लिखल यऽ तऽ बताउ अहाँ कुछ उपाय बताउ बैठू ने पहिले कनी एगो जे कहम से मानबै किया नहि मानबै तीन गो चीज लगत अहाँके कथी कथी तू करबै ना आम, आम, नहि करबै ना सब कुछ करबै हम सब सब कुछ सब भऽ कुछ जायत। करबै मगर शादी करवा दियौ अब भऽ जायत तब कते दिन कुमारा रहतै तऽ भऽ जायत तब बुझि गेलियै अहाँके बात भऽ जायत सुनू एगो काज करू हँ ई जे है ना मगर अहाँके तीन चीज करे पड़त बहुत हाँ करबै ना पहिले अहाँ कहू ना हो जेतै पुरान बच्चा के नेरी दू दू बोरा आम ढेरी आ चिलर के दूध उन्नी से दूर आ उड़ीस के दांत बुझलियै हाँ ई तीनों चीज रखब ना हाँ तब अहाँके शादी भऽ जायत बढ़िया घर में भऽ जायत बियाह तब ठीके है ठीक छै तऽ चलै छी देर हो गेलै जाओ हे शीशो स्टेशन पर गाड़ी आवे वाला है। अच्छा ठीक छै हम बहरै छी तब चलू बाबा राम बाबा आब हमरा सबके आशीर्वाद नहि देबै बाबा आब उमर से अबै छी ना चलू कनी चलू हुआँ पर बैसै छी चलू। प्रणाम बाबा ठीक छी खूब खुश रह आनंद रह आनंद रह आनंद रह बौआ सब आनंद रह आनंद रह खूब खुश रह बाबा ए के चलतै? ए, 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 चल, ए बौआ रे चल, चल, बैठ। बाबा बहुत बड़ी बात हो गेल है बैठू बाबा यहाँ पर ए बाबा के ईंटा दई बैठेला रे बौआ तोहर बौआ अहाँके घर कतऽ भेल हमर घर भेल भकुलपुर नहि होल हाँ। उहाँ होल तऽ हियाँ पर की करै छियै कनि हम सब कनि घूमे लए आयल छी। घूमे लए आयल छी हमहूँ तनी देर आराम करै छी आ जाइ छी अपना घर बाबा, आप- या पटरी के ओहि पार पटरी के ओहि पार हाँ हाँ अपन पटरी घर छी ना हाँ अपने घर छै अच्छा बाबा हियाँ पे कथी भे गेलै अहाँके ए हाँ? ए कोबर निकलल छै खूब भर हाँ, हाँ। कथी सब छै झोला में कनि दिखाउ ए ना इमे नहि कुछो छै कनि दिखाउ ना इमे कपड़ा छै छोड़ कपड़ा ए बौआ, ए, देखियौ, ओना नहि करी। देखा दै छियै हे देखा ओना नहि ने करी रे। कपड़ा छै देखियौ देखियौ सब बैठल छै पूजा पे सब ध्यान छै। रहै छै गर्मी पूजा लगलै के ने गर्मी की ओहि के चलते उतारि लेलियै एहिमे धऽ लेलियै हाँ बाबा आब घरे जेबै तऽ पहिन लेबै बुझलियै ना घरे जाके पहिन लेबै बौआ ओना नहि करी आशीर्वाद लेबै के आशीर्वाद लऽ ले हाँ खुश रहो दाम खुश रह खुश रहो आनंद रहो आनंद रहो तऽ बाबा कनी देर खाना हमरा उना खा बैठे लेली? दू बाद हम चलि जेबै। बाबा खाना उना खा लेली हाँ खाना उना खा के चलल छी भोजन भी बना खाना तेहन तऽ कह जो चश्मा नहि छुए लेल खराब करे छै कला चश्मा छुए छी खराबो कऽ देतै चश्मा चश्मा देखियौ आँय ओ बाबा खाना खाई बाबा ये ये खाना बच्चा सब छै कहाँ खा बाबा बाबा हो गेल हो हाँ बाजू बाजू हाँ हाँ खाना खैली तऽ खाना में कथी कथी भेल बाबा ई कथी के छै आँय कथी के ये हमर लाठी छै लाठी बाबा तऽ लाठी हमरा छै कनि ना शीशो के आँय शीशो के छै कि ना ई लोहा के छै बाबा लोहा के। हमरा पढ़े लिखे में मन नहीं लगे छै तऽ कनि आशीर्वाद दियौ ना चाल गुल्ली खेले छियै आय हटाल गुल्ली खेले तब केना मन लगत अहाँके परीक्षा में नंबरे नहीं उठे तऽ पढ़बै तब ना अखे में तऽ पढ़बे लिखबे नहि ओ करै बाबा कनि ई हमर आ दोस्त कहै छी हाथ के केना ओ सीमित बाबा कनि हमर दोस्त एकरा डेंगू हो जाए कनि देख लियौ डेंगू हो जाइ छै तऽ मच्छर से बच के रहू बुझली ना मच्छर अहाँके तऽ बजहो नहि यार मतलब मुँह में लाठिए पेल देती रहा बुझली आँय? बाबा दियौ ना नहि चश्मा नहि दे। आन्हर आदमी छी केना चश्मा नहि केना देबै? दे दूं अहाँके बाबा बाबा चलू ना वाला तब चश्मा चलू, छै। चलू। ओ बाबा बाबा। जते गलती सलती होला माफ कर दिया एकदम हाँ अहाँ बहुत ई अच्छा तऽ खाली बच्चा घर में हाँ। मुति ला कसम हाँ तऽ की करबै ने घर में मुति लै छै ने तऽ दिक्कत छै ने अपने जवान होते ठीक भऽ जेतै चलै छै तब चलू ने तऽ आबै छी हमहूँ सब चलि जाइ छी बाबा चलू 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 बाबा ए चलू ए बाबा सब ओना कला कहै छी अरे नाम लिखाओ पंडित जी आइयो यौ हाँ ई धिया पुता के छै देखियौ तऽ ई संस्कार छै देखियौ तऽ ऐसन बात ओना बाजै केला कहै छी रे? ओना केला कहै छी रे? चलू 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 आब बड़ा खच्चर लड़का सब छै। धोतियो खोल देलकै आउ चल। बाबा ये आउ ना तऽ बुढ़वा के तंग तंग कऽ देलकै रे बाबा आउ ना देखै छियै रे देखै बाबा छियै? आउ आउ ना चलू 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 हाँ।